कह बाबू जोरगमा में जानते हैं जे मरर एक घर में टाट लागल छै हमर मन रहता है नहीं ऐसे ई हमरा पागल बना के बेटा के दाह संस्कार करे के छै। अरे ओकरा लग किया दै छी गिरले हो गिरले मरि जेतै ओकरा रखबही नहि मरि किया नहि जाए हाँ, बेटो के संग एकरो दाह संस्कार कए देबै एकरो जला देबा हाँ। आग के देते हमें बेटा के दाह संस्कार नहि करबहो ओकरा आर के नहि मरल जी नहि कए सकै छियै हम किया नहीं करबो सुन ले पूरा सुनाबो। पूरा जोरगमा के लोग सुनै छै आइ अगर तू बेटा के दाह संस्कार नहि करबहो आग पानि बुलना लड़ना टोटल चीज तो तू तखनी से किया निकल होगी टोटल करे लिए टोटल तखनी से की भेलो रे करे ने इतना लहसुन के दाग पहले से छै हमरा या नहीं ने छौ कते कते लहसुन के दाग है तो तोर गाम छियै ती दिमाग में नहीं राखी है हमर गाम वाला हेतै बचबै ले चल जेबै हम वही गाम नहीं होता है वही गाम में घर बना लेबै जब तक काल्हि परसूरी है ओतुका नाम नहीं लेबही किया वही ना हमर गाम नहीं छै उ तोरे टा गाम छै कहलियो ना नाम नहीं लेबही तब चल जा जा भिनसर होकर सुन ले आग पानि बुलना लड़ना जब बेटा के दाह संस्कार नहीं करबहो जरगमा के मरर के जब इंजन के बात नहीं रहते चल जेबै घबी भुए आलुआ चल जेबै चंदन के मतलब के लकड़ी कहीं लकड़ काल खुना तोरा पूरा आग पानि से मारि देल जेतौ ई राजशाही पोशाक जे धारण करने छौ ई बताबो बाबू मास्टर केकरा कहै छै जकरा आगू में विद्यार्थी भेलै तब भेलै मास्टर ए मास्टर बहुत चीज कहै छै मास्टर बहुत चीज कहै छै जब विद्यार्थी है नहीं तो मास्टर कथी के? कोन चीज के विद्यार्थी जकरा परजे नहीं रहते तो राजा कथी के कथी के राजा कथी के प्रजा ओकरा कहलिए हमे प्रजा छी कथी के तोहर प्रजा आ एना कही सुन ले सुनाबो ओकरा कहै छियै ओकरा तऽ तू बीच में की माइयो टप गो टप उठै। माइयो ई नाच छै चुप नहीं बे। चुप पीठो में चोट लग खुट्टा नहीं बचे तो ये पता छौ भित्ता टोल छी खुट्टा गाड़ देबो तब बुझियो सुन ले आग पानि बुलना लड़ना राजशाही पोशाक उतारे पर तो बोला रानी मंजूर छा आइ बताबो ओकरा कहै रहियै एते बनबने रहे देखलो नै महाराज जी की कहल के सुनलो की कहल के सुनलो भने तोरे कहल के मरल जी तोरा कहै छियो ने मोबाइल के हेडफोन कम लगाल कर मरर जी कहलकै मरल नहीं कहलकै ओ ई बात कहलियै मरर जी अखनी से सुन ले हाँ, आग पानि बोलनाइ लड़नाइ सब तोरा वंचित कए देल जेतऽ मंजूर छ बेटा के कारण कुछ भी करे पड़ जेते मंजूर छै मरर जी सब मंजूर छ सुन ले अरे भाई बंधु समाज में नहीं तू ककरे द्वार पर जा सके छो आ नहीं तोरा द्वार पर कोई भाई बंधु समाज अते नहीं मरर जी एते के जन नहीं करू हम तो कहै छियै तोरा घर में आगि लागि जेता आगि पानि मारे के मतलब है छै तोरा घर में आगि लागि जेता तऽ कोई बुतबै ले समाज में एना किया बाजै छौ एकरा घर में आगि लागि जेतौ बगल में हमरो घर छै जल जेतौ तब की करबै हम तो तोरा तोरा कहै छौ बुतबै ले जाइ ले तब बुतेबै तब ने हमर घर बचता हमर बाल बच्चा के एकरे कोन जेता तोरे कोन जेता चुप चुप तू तऽ मकान बना लेबा हमे तऽ झोपड़िए में ने रहबा ई बता आगि पानि से मारे के मतलब है छै नहीं तू एकरा कोन दी नहीं ई तोरा कोन जा सकैए चाइयो पियल ले अरे चाय पिए ले चाय चाय पिए ले जब आगि पानि से मारल छै तऽ चाय पिए दे ओकरा सब दिन पियल करो वाह my गो अच्छा ना चुप भए गेलियै सुन ले हाँ मरर जी मंजूर छै आगि पानि तोरा मारि देल जेतौ मरार जी औ यार बेटा के कारण सब कुछ मंजूर छै मंजूर छा सब कुछ हाँ अरे जब तू एते खड़ा छी तो दीपिका के किया छी रे दीपिका के किया ताके छी बता केने छै दीपका हो हमरा तऽ रतौनी लागि जेतै एनामे हो आ एने आ। आवा राजा साहब चला अपना। और जब ओकरा आगि पानि मारै छै तऽ ओकरा कन्हा पर कथी हाथ देल जाइ छै? कहलिए जाइ छियै, ओकरा संग में बेसी फायदा हेतै। सुन ले, जब मंजूर छ, आइ के बाद एहि गाँव में तोहर मरड़ नहीं छ। आइ के बाद मरड़ टा नहीं कहियो। आयो महाराजी। ओहे मरड़ तरड़ ना। आयो किया बोलियो बोलल। हम के जब मरि जेबह तोरा उठबे के कोई नहीं। बोली उठा दिया। कतबो नाक रगड़बा तऽ नहि छै बच्चा वाला कहानी तोहर। वही के दिन में ए रहा। तोर गजन नहीं हेतौ। पे नहि हेतै। तू बेटा के दाहे संस्कार क्या ले? नहीं करबे मनहर जी। हैं? नहीं करबे। तऽ कहता तोहर हाथ। नहीं करबहो त राजशाही पोशाक उतार तोरा भागल फूटल पिन्हे पड़ता। आय से राजा ना पपिया कहल जेतौ। भिखारी कहल जेतौ। घिनौनमा कहल जेतौ। बढ़िया लोग कहल जेतौ। रे बढ़िया बढ़िया ना, घिनौनमा। वाह वाह, कहे मे हमे भटक जाइ छियै। घिनौनमा कही, घिनौनमा। घिनौनमा कहल जेतौ। आय से राजा के नाम रंजीत। उसरन भए जेतौ। बोलो की करबहो? मारले ने खबर तऽ तू एना करै छौ हमरा हाथ पर। महाराज हो। मरर जी कही चंद्रा बार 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 नहीं बोले ले। आ कतिल पर मर गई जो। गजन कथी ले करबै? बेटा मरला, चलन दाह संस्कार कैला तोहर गजन बन। आय जमीत में करै छियै महाराज जी। राजा साहब, पान खा लिया, बुझलियै? अरे आग पेन मारली, ओकरा पान किया खिया? ई की भेलो रे? रे ई की भेलो रे? ए रे। झुनझुना लागि गेल हमरा। जागलो। जाइ छौ तू एते? एना मे कहि दे। एना तऽ दुश्मनो के ने मानै छै, सतला भाई छी हमर लागै छै। अरे जरगमा के लोग हम आ तू जे छै ने, ऐसा काटे लगल अपना डरा में। हम मर्जी अपन करबै, एहि टोल के ओहि टोल के तू करऽ। बाबू कह, बाबू जरगमा में जानते हैं जे मरर एक घर में टाट लागल छै, हमर मन रहता है। नहीं ऐसे ई हमरा पागल बना के अब के माई इहो मैं जानता हूँ, बड़का भैया मारा दी हम किया। खड़ा हो, खड़ा। लागै छै? चुप चुप, एतऽ खड़ा हो। सब नशा तोरे उतर। ए, चल ना। चल ना। बेटा के दाह संस्कार करे के छै। अरे ओकरा लग किया जाइ छी? गिरले हो। गिरले, मरि जेतै। ओकरा रखबही नहीं, मरि किया नहीं जाए? हाँ, बेटो के संग एकरो दाह संस्कार कए देबै। एकरो जला देबा? हाँ। आग के देते हमें। जब आय महाराज। कोई मरर तरर ना। जब आय महाराज। कोई मरर तरर ना रे। कातिल गजान। आय अच्छा मिता नगा आय। गैजन नहीं भेलो या अखनी अग्नि कुछो। कर बेन करै छियै। अरे बिढ़नी ओने कटै छै तऽ तू उछलै छी किया रे? ए हो, आबो तऽ ये गरीब के बात माना। ई तऽ टेरे रे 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 करे चल जेते, हमे तऽ तोरे आर के साथ साथ संग। आय बेटा के लिए जान चल जेतै किया ने। दाह संस्कार नहीं करबो? नहीं करबे मरर। एतऽ बगल में खड़ा रह। ए ओ नुनू, नुनू आर के बोलबा, दाई आर के। तोरा घर में बजा। आय से नहीं कोई नौकर चाकर मुंशी दवान तोरा लग रह सकैये। मुंशी दमान नौकर के नहीं छड़ाबियो मारी। ए, रहता कोना का कुछो छबे न करे तऽ रहता कोना का? जकरा याद पालै पानु मार सा सिपाही नौरी घर में बेटी के समान रहलैया। बेटी के समान रहला ने, आग पानि बारि देलियो तऽ आग पानि बारे के मतलब भेलै कोई भाई बंधु समाज तोरा कोन नहीं, भाई बंधु समाज हमर छियै तोहर ना। सही बात छै, भाई बंधु अहाँ के छियै, लेकिन नौरी हमर बेटी के समान छै, हमरा रह दिया। बात सही छै, ते बेटा के जला ला हम सबके तोरे कोन छोड़ि दै छियै बोलो। हमहूँ चलि जेबो। आ ई भेलो नहीं नुनू तऽ ई एना बोलबी तब ने बुधियार छै की। ओने रखन। मरर जी, करेंट आबै छै तोरा देह से छुबै छौ। ठीक छै, अहाँ नौरी के पूछियो, अगर हमरा छोड़ के चलि जेतै तऽ ठीक छै, कोनो बात। ए, एने आ दाय गे। नहीं जेतै तऽ मारते मारते सटकाइए देबै, नहि तऽ पछड़ाइए देबै। हट। दाय। हाँ मरर जी। ई बता, राजा रानी पागल भए गेलो ये, मरल बेटा के गहबर में राखने छै, जे गहबर में रोज नित्य दिन भाई बंधु समाज पूजा करे छै, ओहि गहबर में लहास राखते, बताउ गहबर रहलै? नहीं। ठीक छै दाय, एहि राजा रानी के बेटा के कारण आगि पानि बुलनाइ लड़नाइ सब बंद कए देलियै ये, तो तू बता एकरा यहाँ नौकरी करबही कि नौकरी छोड़बही? नौकरी करबै। आँय? करबै। तोरा बाप बता मारे छै एन्ने तऽ तू एना एना की करै छी? ई बता की करबही, नौकरी करबही कि छोड़बही? करबै। अरे कहै छियौ नौकरी, बीच में ना घेंच पकड़ के है उ रोड़ी पर बना देलकै, कपारे भरि आ गेल। भए गेलै, छोड़ि दले। चल रोड खड़ा रह, चल ना। एक दाय कहै ने हमरा चाहिए बना के दिअ, हमरे कोन रहैया, चल। हाँ तऽ हमरे कोन रहतै कोई बात तोरा नहीं। एखन तऽ नहिये रहतै कोइ नहि। आइ तब सब ककरा? आइ सब भए गेलै छोटा छोटी। ककरा में? तू अलग हम अलग। रे तू अलग हम अलग, चल एने चल। ए तू बंडी अंडी पिन्ना चाह, हमे ई बंगल का कुर्ता पिन्ने छियै, हम कते मरर के भए छियै, बड़का मरर के देख ला, पुरनका पिन्ने छियै, देख लो, देखियौ, देखो। तू हमर बेइज्जतीये ने करबाबै छियै, जोर गमा में बेइज्जतीये ने होइ छै। बेइज्जती अपना चलता है चा, ई उजला रे बंडी रे लाइट रे, हमे मुरुख छै तैं हो। मुरुख के मुरुखे नहीं देते तऽ तोरा लीड खोसि देबो आ कोई पर्ची दे तो एना के की पढ़बी तू? तब ई बात सही छै, अलग भए के गप करऽ तऽ आब मुरुख में पीएचडी छियै। एहि गप में तऽ दम छौ। दम छै तऽ तब एना किया बोलै छौ हमरा? मुरुख के मुड़िए मुड़िए सन के दए देता है, आँय? ये ने आइने देता है। चुप ने, जोरगमा के लोग जानते अबरी की चल कहते। बाबू के कह देबै जे तू हाँ ओकरा अलग कर दे, तबे तऽ तोरा संग में रहबा, हर जोतल जेबो नहि तऽ नहि जेबो। नो की करबी? आँय नु ओने बात करऽ, आब हमरा नु सटक करऽ। एने आ, अरे एने चल, देख दे ओकरा। एक दाय ने हमरा कन चाय बना के पिए, एक कप चाय लेमन टी बने भी बस भए गेलै। एने आ, ई बता, राजा के बेटा मरले, ओकरा आगि पानि बारल गेलै, एकरा यहाँ नौकरी करबी कि नौकरी छोड़बी? मरर जी। हाँ। नौकरी करबै। ई सबटा एके लड़ना के घाटल छी, बुझल? मरर जी सुनो, जब यदि केकरो घर आंगन में एक बालेपन उम्र से क्यों रहैये, ओकरा जो कोई भारी विपत्ति पड़ जाइए दुनिया में तो एकाएक ओकरा से दूर नहीं करायल जाइ छै। सुन ले, ई बता, जब तोरा कोन खाय ले घर में रहतो तभे ने गणेशियो बाबू जेते तऽ चाय बना के देबही। सही बात गणेश छै। बाबू के छै चाय पिए ले से? बड़का जग करे छै वही खातिर तोरे खातिर मुरुख छै तऽ लड़ि के देख लक एक बेर उठा के बजरिए देबो। लोग की कहते हैं तब लोग की कहते हैं? कुछो ना। चुप चुप। जाओ एक गाँव समाज में राजा के आगि पानि मारल गेलै, एकरा घर में खाय लेने रहते तो तोरा कते से देतो? मरर जी। हाँ। नहीं रवि हमरा कल तो फरतो। जो राजा रानी काल के हमरा रह जेबो। राजा रानी जो भूखल रहते तो हमहू भूखल रह सके छी। एके लड़ना के घाटल छी रे। अहाँ के की विचार छै से कहू। विचार सीधा छै, एकर नौकरी छो। अब तू हमरा ओते छै, तू ओते। एकरा ना बाबू, ई तऽ ननमुनी छै। दाय गे। एकरो बगलिए करके राखतो। ए गे दाय, तू बोल के एक लोटा पानि लए के अयबी तऽ हम बाहर भीतर चलि जेबै। रे कनिया, नौकरी करभी कि छोड़भी ई बता। करबै। आँ? ए कहीं नहि करबै। आ, आ। दया लागि जाइ छै हमरा। हमरा ई जते चियौ के जे तोरा दया लागै छौ। अरे कोइ छै गाम समाज के हितवन समाज छै ने हो। आखिरी वो बेचारा जा रही है तो तुरंत कुर्सी धरे में बैठ जा रही है। मरर जी। एके गो उपाय छै मरर जी, ने नौकरी एकर छोड़ दही, तोरा एक जरगवा में खाय ले नहीं मिलतो ने, मरर के घर छै ने हमरे कन रही है, हमो जे कहबो से करी है। हाँ भर पेट खिए तो। मरर जी आइ अहाँ जी कहै छियै राजा रानी से दूर रही ले। हाँ। एक बाल बाल राजा डरी रहलियै। राली देखी भए गेलै कोई चीज के कमी नहीं देलकै, सारा परबस्ती राजा रानी हमर उठेने रे रहे। नुनू, जे दिना ओकरा घर में रहे तऽ तोरा खाय ले दे रहो। मरर जी। की? जान चलि जेतै लेकिन नहीं ओकर संसार के। हमरा ए भैया भैया एक बात कह। पागलो लगा छी। ए सुन, तोरा जे कहै छौ नहीं समझै छी। एक बात कह, तू हमे बाबा के बेटा छियै, छियै कि ना? कहना हाँ। हाँ। अगर बाबा का दुख पड़ जाए, विपद पड़ जाए, बाबा का कुछो भए जाए तो की करबो? बाबा के संग चलि जाए छोड़ के दोसर के संग चलि जेबा? ई बता, एकरे बाप छियै ऊ? आखिरी एकरा बेटा सब पाललकै या। पाललकै तऽ नौकरे छियै, बेटा ने। बेटा। सुन, बेटा जे रहतियै ने तऽ बेटा वाला मान मर्यादा रहतियै, पढ़ा लिखा विद्वान बना अरे देती है। बाप, बेटा रानी राजा का जे बेटा भेलै यहाँ सब धान लुटबै रहे, हमरो कन गेल रहे, अपनो कन गेल रहे यहाँ कहै लए। हाँ गेले रहियै, हमहूँ जानै छियै। हाँ। जब बेटा रहतियै अच्छा। तो पढ़ा लिखा विद्वान बनतियै, कभी एकरा कोन ओकरा कोन नहीं भेजतियै। नौकर के समान पाल लेके नौकरिए ई केलकै। 14 वर्ष के राज के देखते नहीं पढ़लकै एगो बेटा। जा तक बेटा मरल छै अच्छा। आ याग पानि से मारल छै, 14 कोस के मालिक तू भेली। अच्छा, भोर में वीडियो पाफत। घर में लोग सुनते की कहते, घर में वीडियो पाफत एहन अकाली घुस गेलै हमरा रे। इतना बड़ा सेठ बा, घर में नमके नहीं के याद। चला तोरे। है ना सुन, आज से हमरा यहाँ नौकरी कर, जे हम कहबो से कर, हम देबो खाय ले, तब तऽ भलाई छौ। आ एकर नौकरी करबही तऽ तोरो कुल खानदान के आगि पानि बारि देबो। एकरा की करबही? एकरा खानदान में दोसर कुछ है। एकेटा छै ने लपटोल वाली। ए के एगो इटहरियो वाली। मरर जी। एगो परसा आ जमुहा वाली और खड़ा रह, की करबी जल्दी बोल। अरे कहीं ना रहबै। हाँ, कही। ठीक छै मरर जी। हमरे दिस रही है। कपार पर चोट लागि गेलै ने अबरी। बोल, की करबी? ठीक छै मरर जी। नौकरी छोड़ देली ने? जो यदि अहाँ सब कहै छियै तऽ हम छोड़ दे नुनू, छोड़ दे, हमरो कपार पर चोट लागि गेलै। जो नौकरी छोड़ देली तऽ आज से हम और कहर करबी। ठीक छै। पक्का ने? आ एते आ। ई हारमोनियम बजबै लए सिखेतो, एकर कहल करिए पेट भरि जेतो ओही में। रानी हे। मिला दो, मिला दो, गोर लागि लेबै जाय कला। विपैत बेरत समान बन गेल। सिपाही रानी के कारत हरी मकाला। आयो भगवान। दोनों भाई बहन समय बितैबै रानी। नौरी के या करम जर गेलै अचमितपुर में। आय भारी भारी विपैत पड़लै, विपैत के बेर में ककरो कोई न होइ छै। आ चढ़ल का अरमाली। ए अगर सिपाही ज्ञान राम या चाबिताना ज्ञान बे बे अरे ए ई रोदना पसारे ले तोरा आर के तने लाबलियो। चलो चलो, ई रोदना पसारे ले नहीं, जो हमर कहल करभी नौकरी छोड़भी तो हमर कहल कर। तोरा उ गल्ला मिले ले नहीं देलियो रहे। सुन, जब एकर आगि पानि बारल गेलै ये तो हमर कहल करभी ना? ठीक छै बनर जी। ठीक ना छै, कही हम करबै। ठीक छै, कल कहीं न करबै। करबै बनर जी। ठीक, तू गे जे कबो से करभी ना? हाँ, करभी ना? करबै मरर जी। ठीक छै, सुन। मरर जी। करबै। करतै। सुन रे। की करबी? जे हम कहबै से। चाय बनबी कि खाय लए बनबी? मरार जियो कति नया संग सात नौरी के छोड़ा देलिए। ए, सुन। लाइन क्लियर करो। छोड़ा देलिए ना? सुनो तो, बेटा के दाह संस्कार करा ले आ एकरा दे दै छियै सबके। नहीं करबै मरर जी। रे सुन। की? जब ई अपन कहल करते कहलकै ने, हाँ। नुनू, भांगल फूटल बस्तर लेके या राजशाही पोशाक एकर उतार गे, ओकरो एगो भंगल का साड़ी गणेशिये बाबू कौन से लाबि के दही। मरर जी। फेर मरर ने गोसा उठि गेलै। भए गेलै, देख लेला, यही मरर होइ छै। देख की कहलकै, मारला जते कोई बात ना, मगर की कहलकै अखनी सुनलो? आय एक गणेश बाबू को सब भंगल का फुटल का साड़ी लाबि के दही। तोरा नहीं छौ भए गेलौ, ला। हमरा घर में कमियो। वह तो दोसर के क्या नाम लेला? कहला ना अपना घर से ला के दो। अपने कह रे भंगल का लेके या भांगल फूटल जल्दी आ लेके। अरे परसा वाली भौजी के ला लिया लागे छै कपारे टा में। मरर जी, जय नौरी के बाले पनुमर से पोस पाल तरनी जबान कलिए। हाँ। आई मरर जी, नौरी के छोड़ा लेलिए तऽ खैर कोनो बात नहीं छै। आब तोरा की रहल? ये लक्ष्मीपुर में राजा रानी कहना पड़ रही है। बात सही छै, तू राजा रानी कहाबै रह जय दिना तय दिना बेटा मरल ऐसे पापी घिनौन माँ पपिया कहल जेता। ठीक जी, वो में मंजूर छै, लेकिन ये पोशाक के नहीं उतारू मरर जी। सुन ले। ए, जल्दी खाली करा, जल्दी खोला सब कुछ, जाओ जा भागा। जब भागल फूटल सरंग शरीर में कपड़ा पिनबै है से दुइस के टका हमरा देलको या आय। महाराज श्रोता सज्जन मित्र, आगू है भगवान के दरबार में ब्रजेश बाबू स्थानीय निवासी, उनका ओर से भगवान के दरबार में राजा रानी की रोल के देख के शानदार 51 रुपए से दान के लगी है। के बदला 100 भगवान को देते बाल बच्चा समाज सरस्वती विद्या भंडार देते हैं। माता भोले भंडारी अवतार भरे रहते हैं। जय हो जानी श्रद्धालु की जय हो, जय हो भक्त सरस्वती। देखो रानी, हमें कते माने छै, हम भौजी के साड़ी लाबि के देलियै, पिन्ह ले। रे आय। कहलियो रे भांगल फुटल देले भांगल फुटल। भांग ले छै ई के ई तोहर कनिया छोड़ि देलका पिन्है ले। ई भांगल छै, देखा उघार त उघार। देख ला केहन कसाई छै। भांगल रे। माँ तोरी भांगल रे ओ। छै कहाँ भांगल, कतो देखा। कनिटा भांगि ने दहतो। हाँ भाई अच्छा हे। आ आ। भांग के दही। भांग। पर दादा कमा की साड़ी नहीं दिलकै हन। अपना घर से दै छियै तऽ निकबा देबै रे, निकबा रे निकबा। महाराज जी। की बात छियै? 2 मिनट के समय दिया, राजा रानी से एक बेर भेंट मुलाकात करे ले दिया। भांगल फुटल वस्त्र दही ओकरा। ठीक छै, दे दै छियै। जे भूखले मरि जेतै ने जोरगमा में। ओ ए हे रानी ला। अपन उठा, ए अपन उठा, अपन सामान ओकरा नहीं देबही आ पूरा जोरगमा के समाज के कह दै छियै अच्छा भूखल। एगो बात कहै, अपन सामान नहीं देबही, अखनी देलियै के करी। भांगल फुटल वहिना फेकल रहे, ध्यान दैयै। अला राजा ला। राजशाही पोशाक उतार के अपना घर में राख। अपना घर में।